छठि अपना सबके लेल पर्व नहि, प्रेम छै, छै ने? नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी। स्वागत अछि अहाँ सबके हमर channel C J is Mithila junction पर। और आइ अपना सब गप करबै छठि पूजा के इतिहास के बारे में, साथ में कोन कोन कथा जे छै प्रचलित छै ओहो पर काफी विचार विमर्श करबै और ओ कथा सब हम अहाँ सबके सामने जरूर प्रस्तुत करे के प्रयास करब। तो चलू वीडियो के शुरुआत कयल जाय। सबसे पहले हम अहाँ सबके बता दिए कि छठि पूजा जे छै ओ साल में दू बेर मनायल जाइ छै। एक बेर चैत में मनायल जाइ छै, एक बेर कार्तिक में मनायल जाइ छै। तऽ चैती छठि जे अहाँ सब सुनैत हेबै ओहो एकटा छठि छै जे चैत में मनायल जाइ छै, लेकिन कार्तिक पक्ष में जे छै कार्तिक छठि मनायल जाइ छै। अहाँ सबके बता दिअ कि छठि पूजा जे छै ओ 4 दिन के होइ छै। सबसँ पहिल दिन होइ छै नहाय खाय, तकर बाद होइ छै खरना, तकर बाद होइ छै सोझका अर्ध और तकर बाद होइ छै भिनसुरका अर्ध। सबके बारे में बात करबै, सबके बारे में डिटेल में चर्चा करबै। सबसँ पहिला जे छै नहाय खाय। नहाय खाय में की होइ छै कि शुद्धिकरण जे छै ओ होइ छै, जेनाकि जे घर में पाबनि के सामान सब राखल गेल छै और जे घर में प्रसादी के लेल तैयारी हेतै और प्रसादी सब बनतै, ओहि घर के शुद्धिकरण होइ छै। नहाय नहाय सुनाय छै, जे भी पवनौती सब छथिन ओ सब नहा सुना के शुद्धिकरण करै छथिन मन के और साथ में तन के। तऽ अहाँ कहि सकै छियै कि पहिल दिन नहाय खाय के दिन शुद्धिकरण जे छै ओ ज्यादा अहाँके देखे के मिलैया। दोसर दिन छै खरना। खरना के दिन की होइ छै कि जेहो ई पाबनि कऽ रहल छथिन ओ भरि दिन उपवास में रहै छथिन, जल तक ग्रहण नहि करै छथिन और तकर बाद साँझ में गुड़ से बनल खीर और साथ में घी लागल रोटी जे छै ओ प्रसाद के रूप में ग्रहण करै छथिन और साथ में घर में जते भी सदस्य छथिन हुनका सबके प्रसाद के रूप में जे छै अहाँ कहि सकै छियै इएह खाना देल जाइ छै। आब आबै छै तेसर दिन। तेसर दिन के कहल जाइ छै संध्या अर्ध। आब एहिमे की होइ छै अहाँ सबके बता दिअ कि साँझ के सूर्य जखन डूबै छथिन, अपना सब सुनै छियै ने कि हमारे बिहार में या फिर हमारे यहाँ सिर्फ उगते ही सूरज को नहीं डूबते हुए सूरज की भी पूजा की जाती है। तऽ ई वएह दिन छै। और अहाँ सबके बता दिअ कि कार्तिक शुक्ल के षष्ठी के दिन ई मनायल जाइ छै, जे ई पूजा के तेसर दिन छै। और एहिमे एगो सूप पर, मतलब घाट पर जाकऽ, नदी के घाट पर जाकऽ एगो सूप रहै छै। सूप में सबटा प्रसाद सब जे छै ओहिमे रहै छै, ठेकुआ, लड्डू, भुसबा, बहुत किछु बनै छै एहि प्रसाद के रूप में, कुशियार वगैरह होइ छै, फल फूल सब होइ छै। तऽ ओ सब जे छै ओ अर्घ्य देल जाइ छै भगवान सूर्य के। आब अहाँ सब कहबै कि छठी माई के पूजा छै, भगवान सूर्य के अर्घ्य देल जाइ छै। तऽ अहाँ सबके बता दिअ कि छठी माई और सूर्य देव जे छथिन भाय बहिन छथिन और ताहि दुआरे सूर्य देव के जे छै अर्घ्य चढ़ायल जाइ छै, जाहि कारणसँ छठी माई जे छै बहुत ज्यादा खुश होइ छथिन। तऽ एहि कारणसँ सूर्य जी के, सूर्य देव के अर्घ्य देल जाइ छै। चारिम दिन, चारिम दिन के उषा अर्घ्य कहल जाइ छै, अपना सब भोरका अर्घ्य कहै छियै। और आइ के दिन जे छै की होइ छै कि भोर में सूर्य उदय से पहिले सब गोटे घाट पर पहिले से पहुँच जाइ छथिन और घाट सबके सजा देल जाइ छै, सूप पर प्रसादी सबके सजा के राखल जाइ छै और बच्चा सब अपन फटक्का सब फोड़ैत रहैया, एंजॉय करैत रहैया। और जखन सूर्य उदय होइत रहै छै तखन जे छै फेर भगवानके अर्घ्य चढ़ायल जाइ छै। भोरमे सूर्यदेवके अर्घ्य देलाके बाद ई पूजा कम्प्लीट भऽ जाइ छै और सूर्यदेवके अर्घ्य देलाके बाद जे छै जेहो पाबनि केने छथिन ओ व्रत तोड़ि सकै छथिन, प्रसादी खा कऽ पारण कऽ सकै छथिन और तकर बाद फेर जे छै सबटा ठेकुआ, सबसँ फेवरेट हमर ठेकुआ यऽ, ताहि दुआरे एहिपर ज्यादा फोकस दऽ रहल छै। बाकी ठेकुआ और बाकी प्रसाद सब सबके बाँटल जाइ छै। आब कथा के तरफ आबै छी। अहाँ सब बहुत सारा कथा सुनने हेबै छठि पूजा के लऽ के, लेकिन सबसे ज्यादा जे प्रचलित कथा छै कि शुरुआत कतऽसँ भेल रहै, तऽ बहुत गोटे कहै छथिन कि दानवीर कर्ण जे छथिन ओ सूर्यदेव के पूजा करै छलखिन हन और छठि पूजा के शुरुआत हुनके कारण भेल, कियाकि वएह छठि पूजा सबसँ पहिल बेर केने छलखिन हन। लेकिन वएह पर किछु लोग जे छै अपन बात राखै छथिन और कहै छथिन ना ना ना, द्वापर युग में नहीं, बल्कि ई पूजा के शुरुआत तऽ त्रेता युग में भेल रहे, जखन माता सीता शुरुआत केने छलखिन हन। तऽ सबसे पहिले अहाँ सबके हम लऽ के चलै छी त्रेता युग में, जतऽ माता सीता के कोन जे कहानी छै प्रचलित छै, कोन कथा जे छै प्रचलित छै, ओहि पर गप करै छै अपना सब गोटे। और सबसे पहिले अहाँ सबके बता दिअ कि रावण वध, एकटा ब्राह्मण वध के पाप जे छै ओ बहुत पैघ पाप होइ छै। आब देखियौ, 14 साल जे छै वन कटला के बाद, 14 साल के वनवास कटला के बाद, रावण वध के बाद जखन माता सीता भगवान श्री राम भ्राता लक्ष्मण के साथ जखन वापस अयोध्या आबै छथिन, तऽ रावण वध के वएह पाप सँ मुक्ति के लेल एकटा कहि सकै छियै राजशौर्य यज्ञ के जे छै आयोजन होइ छै, एक घोषणा होइ छै। और ओहि राजशौर्य यज्ञ में जते ऋषि मुनि सब आबै छथिन, यज्ञ के पूरा करै छथिन, तखने ऋषि मुनि सब कहै छथिन माता सीता के कि अहाँ कार्तिक मास के षष्ठी के दिन भगवान सूर्य के पूजा करू, अर्घ दियौ। और वएह समय से शुरुआत होइ छै छठि महापर्व के। आब द्वापर युग के गप करै छी। कहल जाइ छै कि दानवीर कर्ण जे छथिन महाभारत काल में सबसे पहिले सूर्यदेव के पूजा केने छलखिन हन, और वएह ई पर्व के छठि पूजा के जे छै शुरुआत केने छलखिन हन। और अहाँ सबके बता दिअ कि दानवीर कर्ण जे छथिन सूर्यदेव के बहुत पैघ भक्त छलखिन हन, सूर्यपुत्र कर्ण छलखिन हन। और अहाँ कहि सकै छियै कि साथ में उनका जे एतेक महान योद्धा है के गौरव जे छै हुनका लग छै, ओहो सूर्यदेव के कृपा, सूर्यदेव के आशीर्वादे से छै। और ओ घंटों घंटों तक जल में ठाढ़ भऽ कऽ, पानि में ठाढ़ भऽ कऽ जे छै अर्घ्य दै छलखिन हन सूर्यदेव। और द्वापरे युग के एकटा और कथा काफी प्रचलित छै कि द्वापर युग में द्रौपदी जे छथिन ओहो छठि पूजा के व्रत केने छलखिन हन। जखन जुआ में पांडव सब किछु हारि गेल छलखिन अपन, तखन भगवान कृष्ण के कहला पर द्रौपदी जे छथिन ओ ई व्रत केने छलखिन हन। और तकर बाद ओ मनोकामना मांगने छलखिन हन कि पांडव के सब किछु वापस हासिल भऽ जाय। और फिर बाद में अहाँ सबके बुझले यऽ कि पांडव सब किछु वापस हासिल करे में सामर्थ्य रहलखिन और वापस सब किछु मिल गेलै हुनका सबके। ई सब कथा के अलावा एकटा और कथा छै जे बहुत ज्यादा प्रचलित छै। अहाँ सबके बता दिअ कि पौराणिक कथा के अनुसार एकटा राजा छलखिन हन प्रियव्रत, जिनका संतान नहि छलै हँ, संतान नहि होइ छलै हँ, तऽ बहुत सारा जतन कऽ लेलखिन तहियो संतान के प्राप्ति नहि भेलै। फेर महर्षि कात्यायन के सुझावसँ ओ एकटा यज्ञ करबै छथिन। यज्ञ के समापन के बाद सब सकुशल मंगल भऽ गेलै। तकर बाद फेर हुनका पुत्र के प्राप्ति होइ छै, लेकिन ओ पुत्र जे छै ओ मरल पैदा होइ छै, मतलब मृतक बालक के ई खबर सुनि कऽ पूरा गाँववासी, पूरा राज्य में जे छै फिर गमगीन माहौल भऽ जाइ छै, फिर सब उदास भऽ जाइ छथिन। और जखन दाह संस्कार के बारी आबै छै, जखन दाह संस्कार के तैयारी चलि रहल छलै हँ, तखन आसमानसँ एकटा विमान उतरै छै और विमानसँ एकटा देवी जे छथिन कहै छथिन कि हम षष्ठी देवी छी और हमर काज अछि बालक के रक्षा केनाइ। और तकर बाद ओ अपन हाथ जे छै ओ बालक के शरीर पर फेरै छथिन और तकर बाद ओ बालक जे छै वापससँ जीवित भऽ जाइ छै। तकर बादे राजा घोषणा कऽ देलखिन कि आबसँ हर साल माँ षष्ठी के पूजा कयल जेतै और छठि पूजा जे छै पूरा राज्य धूमधामसँ करतै। और तकर बाद से ई पूजा काफी प्रचलित भऽ गेलै। तऽ मनोकामना पूर्तिके लेल, तऽ संतान रक्षाके लेल आब ई पूजा जे छै बहुत ज़्यादा जोरो शोरसँ और बहुत ज़्यादा एक्साइटमेंटके साथ कयल जाइ छै। और बिहारीके लेल तऽ अहाँ कहि सकै छियै कि पर्व नहि प्रेम छै, एकटा इमोशन छै। और सब जे छथिन साल भरि कतौ रहै, लेकिन छठिमे जरूर गाँव पहुँच जाइ छथिन, छठिमे जरूर एन्जॉय करै छथिन। और बहुत बहुत पावन मोनसँ ई पावन पर्वके जे छै मनबै छथिन। बाकी आब हमरा इजाजत दिअ, अहाँ सब काफी डिटेल में हम सब चर्चा के लिए आइ छठि पूजा के बारे में। उम्मीद करै छी कि वीडियो अहाँ सबके नीक लागल हैत। वीडियो के शेयर जरूर कऽ देबै, ज्यादा से ज्यादा शेयर करबाक छै ताकि और ज्यादा लोग तक सही कथा सब जे छै, जानकारी जे छै, इतिहास की छै छठि पूजा के, ओहो पहुँचे। इमोशन तऽ छै, लेकिन बहुत गोटे किछु ट्रेंड में बहि जाइ छथिन कि हाँ इमोशन छै। ओ कहि रहल छै इमोशन छै तऽ हमरो लए इमोशन छै, लेकिन कथा नहि पता छै, इतिहास नहि पता छै। तऽ अगर ई वीडियो अहाँ शेयर करबै तऽ हमरो नीक लागत कि ई कथा जे छै आओर ज्यादा लोग तक पहुँच रहल छै, आओर ज्यादा लोग ई बारेमे बुझि रहल छथिन आओर अपन इतिहासके जानि रहल छथिन। बाकी आब हमरा इजाजत दिअ, फिर मुलाकात हेतै अगला वीडियो में। चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब, फिर मुलाकात हेतै अगला वीडियो में। तखन तक के लिए thank you.